अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लगै छी सब गोटा के। हम छी रिंकी और सर मिथिला रिंकी रसोई चैनल में फिर से अहाँ सबके तहे दिल से स्वागत अछि। आइ जे हम रेसिपी लेलहुँ आइ मिथिला के फेमस रेसिपी है मछली, जे मिथिला के बहुत फेमस रेसिपी है। लेकिन आइ जे हम ई मछली बनेलहुँ हैं बहुत ही डिफरेंट तरीका से। तो ई मछली है आलू मटर मिक्स मछली, बहुत ही यूनिक और बहुत ही टेस्टी। हम अहाँके पहले भी बाजि देने छलहुँ हेँ, बजने छलहुँ हेँ अपन वीडियोमे कि हमरा मछली बहुत ही तरीकासँ आबैए बनाबऽ। तऽ हम जे हमरा जे जे तरीका आबैए हम सोचै छी, कोशिश करै छी कि हम अपन वीडियोमे ओ तरीकाके मछली बनाकऽ अहाँ सबके सामने लाबी। तऽ चलू हम केना बनेलहुँ हेँ आलू मटर मिक्स मछली, हम अहाँ सबके सङ्गे ई वीडियोके शेयर करै छी। अगर अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लगैए तऽ अहाँ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करू और नीक लगैए तऽ अपन फ्रेंड्स रिलेशनके साथ भी हमर वीडियोके जरूर शेयर करू। तऽ चलू फटाफट हम बनाबै छी आलू मटर मिक्स मछली। सबसे पहले हम की केलिए, मछलीके बढ़िया जगह से धोकर रेडी कऽ लेलहुँ हेँ। एकदम बिल्कुल फ्रेश हमर मछली छलै। एहिमे अब हम कनि नमक डालि देलहुँ हेँ और कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ। ई दुनू पाउडर डाललाके बाद हम एकरा अच्छी तरीकासँ मिक्स कऽ लेबै आ ओकरा 10 मिनटके लेल छोड़ि देबै, एकदम बिल्कुल 10 मिनटके लेल। तऽ देखू 10 मिनट छोड़ि देने छलहुँ हेँ। इम्हर गैस ऑन कऽ कऽ गैसपर कढ़ाइ गर्म हुअ लेल चढ़ा देने छी। कढ़ाइ हमर बढ़िआँ जकाँसँ देखू बिल्कुल गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम तेल डालबै। और तेल डालला के बाद तेल के खूब बढ़िया जगह से गर्म करबै जब तक तेल में से धुआं कनी नहीं आवे लागत। तो देखू तेल में से धुआं आवे लागल। एहिमे अब हम मछली के पीस के डालने चलबै, ई तरीका से फ्राई करबै। एक बेर में अहाँके जते पीस आवे ओतबे डालि कऽ अहाँ खूब बढ़िया से एकरा उलट पुलट कऽ कऽ फ्राई कऽ लिअ। हम मछलीके फ्राई करऽके बहुत बेर वीडियो डालने छी, तऽ देखू हम फटाफट अहाँ सबके कनि मनि देखा रहल छी। तऽ देखू हम उलट पुलट कऽ कऽ एकरा खूब बढ़िआँसँ लाल कऽ कऽ फ्राई कऽ लेलहुँ हेँ। देखू इएह तरीकासँ हमरा एकदम लाल कऽ कऽ फ्राई चाही मछली। आब हम की करबै, सब मछलीके एक प्लेटमे निकालि लेबै। इएह प्रोसेस हम की केलिए, सारा मछलीके फ्राई कऽ कऽ निकालि लेने छलहुँ हेँ। और देखू ई जे अइ हम एक बड़ा साइजके आलूके ई तरीकासँ गोला गोला राउंड कऽ कऽ कट कऽ लेने रहूँ कनि, मतलब 1 इंचके साइजमे हम गोला गोला राउंड कऽ कऽ कट कऽ लेने रहूँ। ओहिमे हल्दी नमक लगाके एकरा 5 मिनटके लेल छोड़ि देने रहूँ और एकरो मछलीके तरीकासँ हम एकरा फ्राई करबै। देखू इएह तरीकासँ एकरा एकदम लाल कऽ कऽ मछलिएके तरीकासँ लाल कऽ कऽ खूब बढ़िआँ जकाँसँ ई आलूके हम फ्राई करबै। एक बेर अहाँ सब ई तरीकासँ मछली बनाउ, बहुत ही टेस्टी लागत। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ ई उलट पुलटि कऽ कऽ हम एकरा देखू कतेक बढ़िआँसँ लाल कऽ कऽ फ्राई कऽ लेलहुँ हँ। देखू कतेक बढ़िआँ लाल भऽ गेल अछि। आब एकरा हम प्लेटमे निकालि लेबै। इएह जे बचल तेल अछि एहिमे हम तड़का लगेबै। तड़कामे देखू हम ई मेथी दाना, जीरा, खड़ा धनिया और ई अहाँके 2टा हरी इलायची अछि ओहो अछि। एकर हम 4 चीजके तड़का लगाबै छी आ 2टा सूखल मिर्चा आ 2टा तेजपत्ता ई सब डालि कऽ हम तड़का डालि देलहुँ हेँ, लगा देलहुँ हेँ। और एकरा बढ़िआँ जकाँसँ चला कऽ भूनि लै छियै। मिर्ची तेजपत्ता डालि देलहुँ और एकरा बढ़िआँ जकाँसँ चला कऽ भूनि लै छी। एहिमे आब हम की करबै, हाफ पिंचके करीबमे हींग डालबै। हींगके खुशबू मछलीमे बहुत बढ़िआँ आबैए, ताहिसँ हींग डालू और एकरा बढ़िआँ जकाँसँ भूनि लिअ। तऽ देखू हमर तड़का भुना गेल अछि। ई हम की केलियै, 3 से 4टा मीडियम साइजके प्याजके हम चॉप कऽ कऽ राखि लेने छलहुँ हेँ, ओ हम डालि दै छी एहिमे। तड़का भुनि चुकल अछि अब हमर, हम डालि देलहुँ। देखू और प्याज डाललाके बाद प्याजके खूब बढ़िआँ जकाँसँ एकदम लाल कऽ कऽ भुनबै जब तक प्याज एकदम रेड नहि भऽ जाय। तऽ देखू कते बढ़िआँ प्याज भुना रहल अछि, अखन भुनायल नहि। हमरा ई मछली बनाबऽमे प्याजके कनि लाल कऽ कऽ एकदम भुनऽके अछि, तहने टेस्टी बनत। तऽ देखू हमर प्याज एकदम रेड कऽ कऽ देखू कते बढ़िआँ रेड कलर आबि गेल, प्याजमे सँ भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 2 से 3टा मीडियम साइजके टमाटरके हम चॉप कऽ कऽ एहिमे डालि देलहुँ हेँ। अहाँ चाहू तऽ मिक्सीमे दरदरा पेस्ट भी बना सकै छी, हम चॉपे कऽ कऽ डालि देलहुँ हेँ। और एकरा प्याज टमाटर के हम 5 से 6 मिनट तक भुनबै। तो देखू प्याज टमाटर 5 से 6 मिनट तक भुना गेल अछि। एहिमे अब हम ड्राई मसाला सब डालबै। ड्राई मसाला में हम देखू डालि रहल छी स्वाद अनुसार कनी नमक, कनी हल्दी पाउडर, कनी धनिया पाउडर, लाल मिर्ची पाउडर डाललहुँ हेँ कनी ज़्यादा कऽ कऽ कि ग्रेवी के कलर बहुत नीक देखऽमे लागत, ओहि दुआरे तीता वाला लाल मिर्ची नहीं अछि। और ये मिक्सी जार में किछु मसाला के पेस्ट बनेने छी। एहिमे जीरा, काली मिर्च, लहसुन और अदरक, जीरा, काली मिर्च, लहसुन, अदरक के हम पेस्ट बनाकर डाललहुँ हेँ। एहिमे ई मछली में हम सरसों के बिल्कुल यूज़ नहीं करबै, हम सरसों नहीं पीसने छलहुँ हेँ। ई मछली में सरसों के बिल्कुल यूज़ नहीं केलहुँ हेँ। और देखू मिक्सी जार में जे मसाला लागल छलै ओकरा हम कनि पानि धो कऽ एहिमे डालि कऽ मसाला के मिला लेलहुँ हेँ खूब बढ़िआँ जकाँसँ। और एकरा खूब बढ़िआँसँ अब हम भुनबै। ई बिना सरसों वाला मछली हम बना रहल छी और एकरा ढकि ढकि कऽ हम खूब बढ़िआँ जकाँसँ भुनबै ई मसाला के। एहि समयमे अहाँ गैसके फ्लेम एकदम मीडियम राखू और मीडियम फ्लेम पर ही मसाला के भुनू, तहन ज़्यादा टेस्टी भुनायत। और ई देखू हम किछु मटर जे छील कऽ रखने रहौं मटर डालि देलहुँ हेँ और एकरा मिला लै छी मटर के डालला के बाद। और फेर ढक्कन से कवर कऽ दै छियै। तो देखू 5 से 6 मिनट के बाद हम ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। देखू मसाला भुनाय शुरू भऽ गेल अछि, अखन भुनायल नहि। फेर हम कवर कऽ देलहुँ हेँ ढक्कन से। तो देखू 3 से 4 मिनट के बाद मसाला भुना रहल अछि। देखू साइड साइड से तेल आबऽ लागल, निकलऽ लागल देखू मसाला में से। देखू अखन भुनायल नहि मसाला के एकदम मीडियम फ्लेम पे। देखू कलर कते बढ़िया देखे में लागि रहल अछि। मसाला के एकदम मीडियम फ्लेम पे भुनैत भुनैत हमरा 15 से 20 मिनट भऽ गेल छलै। तो देखू कते बढ़िया मसाला भुना गेल अछि। देखू कतेक बढ़िया देखे में लागि रहल अछि। एहिमे अब हम की करबै, 2 चम्मच भरि कऽ 2 चम्मच भरि कऽ गरम मसाला पाउडर डालबै। हम गरम मसाला के यूज नहीं केने छलहुँ हेँ। ई मछली में हम गरम मसाला के पाउडर डालबै। तो 2 चम्मच हम भरि कऽ गरम मसाला के पाउडर डालि देलहुँ हेँ। ई 2 से 3 टा हरी मिर्च छलै ओकरा हम लम्बा लम्बा कट कऽ कऽ डालि देलहुँ हेँ। आब एकरा डाललाके बाद हम कवर कऽ कऽ 3 से 4 मिनट तक भुनबै। तो देखू कते बढ़िया मसाला भुना गेल अछि। आब एहिमे हम ओ जे आलू फ्राई कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै और एकरा बढ़िया जकाँसँ मिला लै छियै। अहाँ सब एक बेर ई आलू मटर डालि कऽ मछली बनाउ, बहुत ही टेस्टी लागत। अहाँ सब सरसों वाला मछली खायब भूलि जायब, कियाकि देखू कोइ चीज बनाबै छी और नीक बनैया तऽ ओ लगैया कि नहि सबके साथ शेयर करऽके चाही, तऽ हम अहाँ सबके संगे शेयर कऽ रहल छी। तो देखू कते बढ़िया मछली भुनैत भुनैत भऽ गेल अछि। देखू कते बढ़िया देखऽमे मसाला लागि रहल अछि, एकदम बिल्कुल अब भुना कऽ रेडी भऽ गेल अछि मटर मसाला आलू सब। आब एहिमे हम ग्रेवी डालबै। ग्रेवी अहाँ अपन अनुसार डालू। तो देखू हमर मसाला खूब बढ़िया भुना गेल छलै, हम ग्रेवी डालि देलहुँ हेँ। एकरा मिला लै छियै। और ग्रेवी के हम कम से कम 7 से 10 मिनट तक खूब पकेबै। ग्रेवी जब तक अहाँके बढ़िया जकाँसँ नहि पकत तऽ अहाँके मछली टेस्टी नहीं बनत। तऽ हम एकरा 7 से 10 मिनट तक खूब बढ़िया जकाँसँ देखू पहिले ग्रेवी के हम पका लेलहुँ हेँ ई तरीकासँ देखू। और आलू हमर एकदम बिल्कुल सॉफ्ट भऽ गेल छलै, हम चेक केने छलहुँ हेँ। एहिमे अब हम ओ जे फ्राई कऽ कऽ मछली रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ। और मछली डाललाके बाद 2 से 3 मिनट तक हम ग्रेवी के साथ मछली के पकेबै। एकरा ढकि कऽ 2 से 3 मिनट तक पकेबै। तऽ देखू कते बढ़िया ई भऽ गेल अछि। देखू कतेक बढ़िया देखऽमे लागि रहल अछि। अब हमर मछली बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अब हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। एहिमे अब कटल धनिया पत्ता ऊपरसँ डालि दै छी आओर ई मछली बनिके रेडी अछि। हम अहाँके एकरा अहाँ सबके 10 से 15 मिनटके बाद हम तऽ 10 से 15 मिनटके बाद हम अहाँके डिश आउट कऽ कऽ एकरा देखा रहल छी। तऽ लिअ, लाजवाब मटर आलू मिक्स मछली बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब एक बेर ई तरीकासँ बनाउ, बहुत ही सुअदगर लागत। किछु डिफरेंट तरीकासँ अहाँ बनाकऽ खाउ तऽ ओ चीज बहुत ही टेस्टी बनि जाइए। तऽ देखू, कते बढ़िआँ देखैमे लागि रहल अछि। अहाँ एकरा चावल रोटीके साथ खा सकै छी। आओर अहाँ सबके ई मछलीके रेसिपी नीक लगैए तऽ एक कमेंट्स दिअ। आओर अहाँ सबके हमर वीडियो शुरूसँ लास्ट तकके लेल देखऽके लेल धन्यवाद सब गोटाके।